बहुआ में हिस्सा होते ओकरा बहु में। हां। किया कि उ सधिया में ना बियाह शादी तोर बाप केने रहे रे। हां। आय? कथी कहला? हां? बहु में हिस्सा होते। ओ बहु हमारा हिस्सा लेते, बहु में कथी हिस्सा? कथी का बहु के हिस्सा? सरपंच पर हाथ नहीं हाँ, उठाई। चोट पकड़ के तोड़ देबा सीधे हम। हे देखी। घर द्वार बंटवारा करेके त कर, हमरा बहु के बारे में एक शब्द नहीं बज ए सकै। भौजी भौजी। हाय की बात है? कथी भौजी भौजी करै छियै? अरे कुछ बोलत त हाथ हटकाय के क्या बाजै छियै? प्रेमो से बाजि सकै छियै ने? अरे की बात है बोलू ना। की बात सुनै है? छी हम बहिर नहीं छियै। की बात रहते? हम कहलिए परदेश जा रहली हन, हमरा पैसा दिया किराया के लिए। परदेश जाइ छै तऽ पैसा हमे दू अहाँके? कथी है कमा के धऽ गेलियै है जे पाइ दू अहाँके? तऽ आँय? के देतै पैसा? अहाँ नहि देबै तऽ के देतै? केकरा से मानिएगा? अहाँ भाई भौजाई हमर है तऽ के देतै? भैया कहाँ है? भैया बाड़ी में लकड़ी चिरै है। तऽ अहाँ नहि देबै पैसा? हमरा कमा के दऽ देने छियै। तऽ केकरा दै छियै कमा के? पैसा? आँय? हाँ, जे हमरा से पैसा अहाँ मांगै छियै कथी है? धर्मशाला? आँय? घुरी घुरी भौजी पाइ दिअ 500, भौजी 1000 दिअ, कथी है? आँय? भाई तऽ अहाँ नहि देबै तऽ हम केकरा से मांगेगा? अरे एतेक पैसा कमेली तऽ अहाँ सबके देलहुँ। घर पे रहै छी तऽ घर पे बैठल रहै छी तऽ काम करै छी बाहर बाजार जाके तऽ अहाँ सब पैसा लै छियै। परदेश जाइ छी तऽ अहाँ सब पैसा लै छियै। तऽ केकरा से मांगे पैसा हम? लोग परदेश से कमा के आबै है आ ई परदेश जेतै भौजाई से पैसा लऽ के भागै छथिन दिमाग नहि। बुझ बुझल एकरा तऽ कहना भी बेकार है। जाइ छियै काम करै छियै भैये से लिए ला। देखै छियै भैया की कहै है। सब दिन जरने हमरा चिरे पड़े, सब दिन जरना चिरे पड़े है। आँय? एकटा छोरा चकठवा घर में है जे बाहर से आवे त सेठ रहे इधर से उधर घूमैत रहे आ कनको चिंता फिक्र नहीं कि जरना चिरे रहते तब ना खाना पीना बनते। आँय? कथी पर हमर कनिया खाना बनते? एना कऽ के सबके चीर के हम रख देलियै हन। हमरा से जे चिरेले से चीर देलियै, आब चिरेबो नहि करे, जब छोड़ि दै छी, जे एकरा समेट के धऽ दै छी आ लऽ जाइ छी। बाप रे बाप। भैया परेशान परेशान के हम छी। हाँ, की कहलियै अथी जा रहे हैं परदेश पैसा धक ना। जो ना तोरा कोई मना केने हौ? तो केना खाली हाथ हम केना चलिए? हमरा पास में किराया नहीं है तो हम केना चलिए? पैसा बहुत से मंगलिए तो तू कहते कि हमरा पास नहीं है कर। तऽ हमरा पास पैसा कतऽ से? तू तो जानै छी कि घर दुआर केना चलबै छियै एकर? हैं? तो हम सब कुछ केना खरीदे के ले लाबै जाइए? केना ले जाइए? किया तू अपना पैसा नहीं रखने छी कमा कऽ? बुझी अरे कमाबै तऽ तोरे सब दै छै ना। हमरा सबके दै छी ना, लेकिन आरो सब बचा के रखत सलहनी थोड़ी हमरा सबके पैसा देत होबी। हम कथी बचा के रखिए? घर में खर्चा नहीं होइ छै। घर के छड़बेलियै एलिवेटर देलियै कहाँ छै? वएह पैसा छै ना। अच्छा तोरे पैसा से हम कतऽ हवा में उड़ि गेलियै? नहीं तू दुनू प्राणी अथी पैसा थकिया के हमरा रखा। पास पैसा कौड़ी नहीं हो बुझली ना। जेना मत तोरा जो अपन निकल एतऽ से, जो यहाँ से। नहीं देबाक पैसा? हमरा पास पैसे नहीं तऽ कतऽ से दियौ? तो हम केना दिअ परदेश? जेना जो बिना पैसा के जाइए हम। अब जे कर तू जा, जे कर तू जान। खाली खाली पाइ अहो। पाइ करे ला। घर के गार्जियन तू छहक तऽ केकरा हम कहिए? घर तेसर आदमी के गाँव के आदमी जेकरा के कहबै तकरा कहिगे न, हमरा नहीं कह, हमरा पास पैसा एको रुपया नहीं, फुटल कौड़ी नहीं हमरा पास। तऽ ठीक है नहीं देबक ना, देखब हम की करै छी हम। देखब अभी हम। आ जो ना कथी करबी? हम नहीं के जेबै परदेश, मगर घर में हम कंटा बचा के रहबै। ए अच्छा जो अपन काट कर देखब हम की कंटा करै छी करे आगे। कहे नहीं करिया उठल त भुसकार में आगि लगे। काम धंधा सारे के नाम साढ़े बाइस आ हट घड़ी घड़ी रुपया दे ना, रुपया दी ना, या रुपया के गाछ के डोला के एकरा दऽ दै छै सरवा के। कहे नहीं। मुखिया जी। हाँ। अरे उ जे यहाँ के घोठियापुर में जे चबूतरा बनलिए पंचायत भवन में, हाँ हाँ, ओहिमे रुपया कते बचलै? आँय? ओहिमे कते? सबटा पैसा यही लऽ नफा वाला, हमरा एको गो नहि देलियै। ओहिमे ज्यादा कहाँ बचलै? 20,000 तऽ बचलै छलै। यौ 20,000 बचे चाहे 30,000 बचे, लेकिन अहाँ मुखिया छियै, हम छियै वार्ड मेंबर, तऽ हमरो ने हिस्सा ओहिमे होइके चाही। हाँ तऽ हम कहाँ कहै छी जे नहि होइके चाही, हेतै, लेकिन हमरा कोइ काम करै लए ताहि दुआरे कोनो काममे लगा देने छी पैसा। काम में लगा देलियै? हाँ तऽ अहाँ दूसरा जगह पर। प्रणाम मुखिया जी। अरे हमरा साल के साली है के ओहिमे हमरा खर्चा करे पड़तै। अच्छा फेर हम दऽ देब अहाँके, मेकअप कऽ देब ओके। प्रणाम मुखिया जी। प्रणाम। के छी प्रणाम बाबा? सरपंच बाबू। कहाँ से एली हन? हम मनसुखा छी, मंगलपुर से एलहुँ यऽ। मंगलपुर से? हाँ। की कहबो, आखिरी हिसाब बारी कऽ रहल छै कि कोन योजना में कते खर्चा केलिए से। की बात? बात की रहते, बात बस कुछ नहीं है, कल बात तो बहुत बड़का है बात। देखियो हमर बाबू मरि गेल, my मरि गेल। हाँ। लऽ के हम छी, हमर भाई अछि मंगला। हाँ हाँ। है ना? अब हम जाइ छलियै परदेश तऽ हम कहलियै भौजी के पैसा दिअ, जे हमरा किराया के पैसा नहीं है। हमर भौजी हमरा मना कऽ देलकै जे नहीं हमरा पास नहीं है, जाओ भैया से लिया कर। आ भैया रंग गेलियै तऽ भैया के हमरो पास नहीं है कर, हम नहीं जाने छियो। मान लिअ हमर my बाप नहीं है गार्जियन कोई, तऽ गार्जियन ओकरे समझेतै तऽ वएह तब ने हमरा सब चीज करतै यौ। ओ किया कर, ओ किया करतै? तोरा घर में कोनो वैल्यू नहीं है। आय देखियो भगवान बाबू, जब कमा के जखन ढेर हो जाए के ना तो एकरा उचित छै दै। वएह तऽ एकदम सही बात कहै छथिन मुखिया जी। अपने तो चलिए खाली पंचायती कह दिया हमरा यहाँ जाके। अच्छा ठीक, कुमार छियै, शादीशुदा तऽ छै ने जे कनिया के देतै। ठीक है बौआ, तू जो हमरा आबै छियौ, ठीक है? अब ये चलियो आ अब ये हमरा पंचायती कह दिया। ओ हम हिसाब फाइल को कहिया गेलै तुरंत के जो ठीक है, हम चलै छी। हाँ ठीक ठीक एबे करबै। हां ठीक छै, ठीक छै, जाउ तब। मुखिया जी हां, जल नल योजना वाला में से जे है हां ई थोड़े पैसा हमरा जिम्मा बचल है, बुझलियै? कते छै ई पैसा? यहाँ के जे है 7,000 रुपया। 7,000? हाँ तो ठीक छै, ई राख लिअ तब तक। राख लू, राख लिअ। ठीक ठीक, बाद में फेर मेकअप भऽ जेतै कोनो। चल चल चलियो कनी। आर कतना ने बचल छै? नहीं, सब हिसाब क्लियर है। तऽ चलू हिसाब क्लियर छै। सबके जे पोथी पत्र हम रखने छै का, तऽ चलियो मन सुखा के पंचायत करै छै का। ठीक छै चलू। कोन बात झगड़ा भऽ रहलै हन से? आइए मनसुखा छोरा हमरा से आयल छलै पाइ मांगले। हमरा से पाइ मांगले आयल छलै, भगैलो दूध काट के। आइयो कथी है, कमाइ ने खटाइ है। आई है एली टाइम जे हमरा से पाइ मांगते से कतऽ से औतै? जहिया से ले तहिया से 200 400 500 1000 रुपया लेते रहै। आय एक बार कमा के नहीं दे कि घरे घरे का रुपया चाहिए कतऽ से? ओ सोचल के की भौजाइ लंग दाल ले गिरले खना त जाय की भाव भाई लंग। हमरा दाल ध्यान है थाकी गठी ध्यान है। तेरे कहियो का नहीं पैसा उसा। जनी से माने तरी सावा तरी सौ रुपया हम कतऽ से दिया? हमरा पास रुपया से है। भेजे नहीं है, मरकी वाला के कमाई में बजर खस गए। अब जाके कह देले हैं मुखिया जी के, अब अब एकटा पंचायती करते। कब मुखिया जी के जाके कह देली? और मुखिया जी के अपना गांव के मुखिया जी के। तोरा पाइ दे तो मुखिया सरपंच के जाके कहली। तो केकरा कहबै हम? केकर से? हां हां गलत करै छ, गलत करै छ, गलत कर। कहू ने धिया धिया से तू मुखिया पर पंचायत पर पंचायत गलत करै छ। मारिया देबो सीधे। हां गलत कर, हम हाथ उठा देले रह। हमे कह देबो कत हो गई इज्जत नहीं रहता। हाथ हाथ हमरा कत हाथ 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 इज्जत कर और भाई चल। हाय मंगला चल निकल हमरा से निकल। सास सारी गलत कर रही है तू, सास सारी गलत कर रही गलत के लिए कथी समाज में लोग है कि नहीं लोग है? कथी लोग है? ई घरे घर जे हमरा से रुपया मांगले त रुपया हम कना से? आज तक कमा के दुनु के देला कत देबे ना है। ए कथी यहां बाजू ने बीच में त ठोर पकड़ के सीधा बाजार दब। हे देख हे देख मुखिया नहीं पंचायत के हम सरपंच छियै त हमारा यज्ञ से निकल के बात करू। जा कोनी पंचायती करू, हमरा घर अंगना में पंचायती करू। चलिए दुनु सब हो जाय चार बार गेलै। हां चलिए एकरा जे राख लगा के जबान खींचे पड़ते दुनु आदमी के बीच। हां बुझलियै? आ 30 के बीच में ढुका दियो। दुनु प्राणी चोरी कर ले। ए होई त एहन करे ने जे ओकर कमाए लोक अहाँ सब दुनु प्राणी मिल के धोद फूले ने छियै। हां और कोई ने छै। हमरा कमाए उजा ढूंढ धने तब ओकरा कमाई जो कमा लगा। नहीं एते दिन कमेले त हम उड़ा देले पैसा। ई घर जाके का पैसा बोले तोरे पैसा के ना। हां तू ही हमरा पहले तू ही जनमली ना तू हमरा खियली। एती आइया से तोरे बेटा पदर जा रहले। हां आय ई कहिया से पदर जा रहले ना आ रहले, लेकिन कमा कमा के जे लबै त पाई की करे? हम घर बनै हमरा जते पाई दे है से ज्यादा ल लै है दुगुना। आते हम लै छी ई अलबेस्टर हम ही चढ़बे छी का बियाह हो हमरा इहे कर दिए हमरा बाप है बियाह हमरा इहे 1500 रुपया रोज जे खर्चा के उहे भ गेलै बहुते। 15-15 हजार रुपया बाहर दे दै छियै। ई ना कान भर देल कहिया मुखिया सरपंच सब के। त सोचे है कि केना हो मुखिया सरपंच लड़के आ ई घर एकरा द देबै द देबै। ना तो घर लेबे करबे हम। अब कुछ नहीं करबे, हमरा घर के बंटवारा कर दिया। हम अकेले रहब, हम बुझबे के हमर my बाप मरला त भाई बोधा मर गेल, हम कोई नहीं अनाथ छी, हम अनाथ। हमरा घर बंटवारा कर दिया। नहीं हमरा चाहिए नहीं चाहिए हम एहन भाई। तोरा बियाह शादी भ गेल त बौल के छल बदल कर रहली है। ई बेचारा कुमार बारे के बियाह के करते के बाप मर गेलै। तू कह दिया, तू ओकर बाप दादा छै, तू कह दिया। हम किया करबै? हम किया करबै? त हमरा अंदर में त तब नहीं हमरा से फालतू जाने त कहां से कह देबी? और फालतू नहीं बेचारा कमा के एलै पाई कौड़ी खर्चा भ गेलै, परदेश जाय है ई त भरे ने मंगल को। हां कि कहो पूरा जत्था लिख जा। भाड़ा हमरा पास रहते तब ना, जहिया से तहिया से घर घर रुपया ले 200 400 घर वाले के इलाज करबे लग छै त हमरा के पैसा मांगे के बाहर पठेली। हमर इज्जत नहीं पूछला, निकल हमरा घर से, निकल निकल चल निकल चल। हम निकल के तोहर घर नहीं हो लगा, हमर घर है लगा, हमर घर है कल हम निकलबे नहीं करबे। हां तोहर लगा घर जब एते गांव समाज के लोग के पंचायत काफी तक बात हम नहीं जा, हम नहीं जेबै, हम नहीं जाई घर में हम। अब पंचायती करा हम चाहे कुछ भी भऽ सकै है तऽ घर से निकल। हां जोर बाहर लगा परदेश ले में घर। गैर घस यहाँ बाहरे परदेश में रहिए तो घर से ले लगे खा तू निकल यहाँ से। ए मन सुखा हां तोरा घरे में हिस्सा ना है, तोरा बहुआ में हिस्सा होते ओकरा बहु में। किया कि उ सधिया में ना बियाह शादी तोर बाप के ने रहे रे। हां बाती कहल हा हां बहु में हिस्सा होते। ओ बहु हमारा हिस्सा लेता बहु में कथि हिस्सा कथि का बहु के हिस्सा सरपंच पर हाथ नहीं उठाई। चोट पकड़ के तोड़ देबा सीधे हम। हे देखी घर द्वार बंटवारा करेके त कल हमरा बहु के बारे में एक शब्द नहीं बज ए मुखिया जी मुंह की तो का छिका 112 पर फोन लगाओ आ अरेस्ट कर देली। मांगला के अरेस्ट कराओ मन बढ़ गेले। हां हां डर लगैया। आई मुखिया के एहन बात करतै कहीं दोनों आदमी के जेल में नहीं धो दो। अरे ना के ना जेल में धो देतै। आय बुढ़वा छी हम सब। अरे हम गवाही देबै। अच्छा अच्छा अहाँ जे कहबै से हम करबै। की कह की कहै के की बात है कहू की कहे के है? आय की कहे के है? आय तू जे एना अन्याय कर रहल छी हम सब जाय आय पंचायत के प्रतिनिधि छी का हमरा रिस्पेक्ट करबाक चाही। आय सम्मान दिए के चाही आ तू उल्टा ले हमरे चल के बैठ रे। आय अब मुखिया के तू तोर बात कहै की करियै मौगी के टांग पर के चीर दिए बीचे बीच। हां चिरबै केना त मरिए जेतै चिरबै त से त सहिए कहै छै का टांग पर के चीर देबै त बीचे बीचे तो मर जेतै का कोनो काम के नहीं रहतै। एहन करै छियै। हां जब तक दोनों भाई के जे फैसला नहीं फरियाई है। हां तब तक मौगी के अपने यहां ल जाइ छियै। की हां ठीक ठीक है ई फैसला ठीक हेतै। चलू देख मंगला हमर सुखा हमरा दोनों जे मुखिया ना सरपंच के फैसला भेल भेलै हन कि जब तक तोरा दोनों भैयारी में झगड़ा जाए फरिया नहीं जाए हो बात क्लियर नहीं हो जाओ तब तक जे मंगला के बाप हमरा संगे रहते। गे माय गे माय केना हेतै एना केना हेतै बूढ़ा बनावा के जरूरत आइ नहीं कहे नहीं है बूढ़ा मर्दा से हमारा बूढ़ा मर्दा चले जेते कहे नहीं है का। ओ त एकरे लगन झगड़ा घर में फसल किया एकर बहु है जकरा लगे झगड़ा होता है। हैं किया होते झगड़ा किया होता है होबे करते झगड़ा। हम जाइए तू तू सीधा रे वक्त हमरा सीधा करे मत तोरा हम तो तू बंटवारा कर लेना जमीन जथा के बंटवारा घर द्वार के बंटवारा हर चीज के बंटवारा हो के किया बंटवारा कर होबे करते हमरो पैसा लागल है क्या दुआरे लागल है पैसा। चलो हमरा संगे चलो जा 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 यो हमरा बुढ़वा लोग के जाय हम केना के जाय। ठीक है काका कथि बुढ़वा लोग के जाय जब तक पूरा बंटवारा ना होता तब तक कहां के घर में लो जा लो जा। हां चल चल यो हमर से हाय ई की कर छा तू एकरा कोनो तरह के दिक्कत नहीं होते। एकरा दूध के उठौना फिर के भी फूल के बिछौना है ना मुर्गा अंडा जे खेते सब खुएबै है ना। बता चाहो भाई आपस में झगड़ा पर फरिया ले हम बहुत के बिना नहीं रह सकै छै। ये अहाँ हमरा छोड़ के केना चल जेबै अहाँ के बिना दुनू के चलते होइया। आय अहाँ दुनू जे मेल मिलाप से रहते त हमर बंटवारा नहीं होते ना त हमर कोन गलती है? हमर कोन गलती है? लो जाओ ना मुंह के देखै छी लो जाओ लो जाओ लो जाओ हे हे हम एकरा बिना नहीं रहबै एकरा बिना हम नहीं रहबै। ये बो ये बो ये बो ले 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 तोरे बाप का सर बाकाई के तो तू ले ला तू ले ला तू ले ला तू ले ला। अरे बो हमरे हते तोहर ने भइल त बो जा तक फसरा कभी भाई भाई भावे ताती बोय होबे नहीं करतो किया नहीं हते बो हेबे करते बो नहीं होतो सार कहीं के कुत्ता बिलाई कहीं कुत्ता बिलाई छ तू का घर के बेदी लंका ढाई घर में झगड़ा होता घर में आपस के बात समेट ले तो जाके बापू दादा के बोलर भाई तू छाक रे तू न समझ बहक हम गलत करबे त तू न हमरा कहब घर में मनसुखा गलत करे छै आ तू न जाय चलबहक त हमरा की करे पड़तै कोन कोन कदम उठावे पड़तै न हो मनसुखा एना कर जे भेलै से भेलै बात खत्म कर बुझली दुनू भाई आपस में सहमति बना कर दुनू भाई मेल मिलाप क के बात के खत्म कर बुझली कोई घर फूटे गबार लूटे आपस में झगड़ा कर बिया लोग मजा लेत भौजी के ल गेलै उठ के ल गेलै चल दुनू गोटा भैया देखा कहै छै my बाप त मरि गेलै हम my बाप तोरे मानै छै तोरे दुनू के मानै छिया। अरे कोनो मोर इमरजेंसी हो तो तोरे न कहबा कि हम दूसरे गांव पड़ोस के जाके लोग के कहबै उ हमरा पूर्ति करतै। अच्छा ठीक है एक खून के छियै जे भेलै से भेलै गलती सलती माफ कर बुझली आ जाइ छै हम ओकरा से हमरा बहुत छोड़े न आबै छौ छोड़े आबै छौ हमरा बहुत जा नहीं नहीं सुन ना दुनू अच्छा तो ना दुनू अच्छा बहु के छोड़े नहीं ठीक है जा जल्दी आइहा आ सब की मुंह देखे छियै। अरे भाई भैयारी में रहते झगड़ा हो छै आज दिन गांव सब में मगर झगड़ा नहीं करवा के चाही। जब एक खून के छी तो हिल मिल के रहू हिल मिल के रहबै तो घर बरकत करत तरक्की करत। अब भाई भैयार में कपा फोड़ा फोड़ कर लेबै जमीन के खातिर पैसा के खातिर और चीज के खातिर से नहीं होत। ताहि दुआरे कहै छी जे गलती हम हमर भाय करै छलै ओ गलती अहाँ सब नहीं करब।